ये आइ हम बहुते खुशी छियै। हे जखने चेक करेलियै आ देखल कहलकै जे लड़का है, मन तऽ जुड़ा गेला। आइ बाबू जखने औतै तऽ बाबू तऽ खुशी से नाचऽ लगतै। हमरा तऽ होइया कतऽ जाकऽ कहू, लगले कनि बैठे छियै, बाबू औतै अंगना से चलि जाइत रहबै। आब तऽ सेवा सुश्रुषामे लागऽ पड़लै ने। कतऽ गेला पीपी? ए अहाँके भाई कतऽ है? ओ पीपी, पीपी छ हौ, कतऽ चलि गेलै सार? गाँव में आयल है नया नया है आ देखियौ कतऽ भागि जाइ है। बैसू ने, चेक कोनो दिक्कत तऽ नहि होइया? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं है। हाँ, आ देखियौ ने सार के अहीं जे राखि लेबै, जाबत कातक अहाँके बौआ निमन मासा नहि होत ताबत कातक एतै रहतै, जे होतै से काम करतै। कथी वाला पहुना? कतऽ चलि जाइ छै? गेल छली बाजार पर। बाजार पर की एतऽ रहबह? दीदी के सेवा सुश्रूषा करबह ने? हाँ। हाँ, खुशी के बात है, तू मामा बना वाला छा। हम मामा बनवला। हाँ, हे कुछ यदि अहाँके चाही, जेना कोनो कपड़े खींचा के भेलै, खाने बनबा के भेलै, साल के छोड़ि दै छी ने, भाई से स्थिर स्थिर कराय आ जे खर्चा होतै सब खर्चा हम करबै। हेतै, उ तऽ करिए देतै ने। आरो कोनो बात है? है नहीं कोनो बात है? अहाँ खुश छी ने? हाँ, वो तऽ। रे घर में सबसे बड़का खुशी के बात है, आइ हमर माय जे तऽ रहितै तऽ माय सेहो खुशी से पागल भऽ जैते। हमर माय जे छै आशीर्वाद देने है जे बौआ तोरा जे होतौ संतान खाली लड़के होतौ। हाँ, बैठा ना तऽ मुँह की तके चाके बैठबा। हाँ, आ मजा से गाँव में ककरो ने कहिया। हमर बात तऽ नहि कहू। लोक जे है जे लोक नजर गुजर वाला बने। ए बाबू। दारू। हाँ ठीक है, ई लेने है लग। आब कहलिए पोते हेतै ने, ताहि दुआरे कहलिए हेतै तऽ खेलतै ने, ओहि दुआरे लऽ गेलियै यार। तू केना बुझि गेल हो बाप? जनकपुर लगै छलियै चेक करवाला, बुझला? अच्छा। ओहिठमन कहलकै या वीडियो एक्सरा केलकै या तऽ ओहिमे कहै लड़का है, देखलकै या डॉक्टर साहेब। ए, तऽ बुझि के बात है रे, ओहिनंगो हमरा मालूम होइ छलै। हम सब बूढ़ भऽ गेलियै, नहि बुझबै? हाँ। हम सब सब पेटे आ टांगे हाथ चलला लड़ला से बुझै छियै छौड़ा हेतै कि छौड़ी। ए तब भोज करवा ना। अरे भोज के पूरे नाच अनबै, पूरे गौआ के खिएबै। हाँ, आ हमर बेटा जे होतै कहते जे चलते एना काका एना काका अपना मामा जाने। हैया तऽ छौ ने। केना कहली केना खेलेबा, खेलाबा ना। सार के कुछ कहली? देखाबा ना केना केना बौआ। खेलतै तऽ। अभी केना खेलबियै तऽ हेतै तब ने। ए तऽ भगिना होइ छै तऽ बहन के कह ने की कहै छ से। धिया पुता है, नहीं बुझी। ये नाइ ना के बौआ हमर पाछा पाछा दौड़ते हमे नाइ ना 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 ना। देख हे, अब कनिया के कनि ध्यान रखी। हाँ। भारी बेसी ने। हैं? की कहियो कनिया छी? कहली पानी पीती, प्यास। पानी। ए तो पानी ले, कनिया के पानी छै, कनि पानी दही। अरे आप भारी सारी वाला काम एकोटा नहीं करत है किछु ने, बुझली कि ने? आ कनिया तू एकदम टाइम टेबुल खा, बेसी बुल टहल नहीं कर, बुझला ने? आरामे करबै आब। हाँ, आराम से रहो। आब केना हेतै आब देख, लगभग लक्ष्य आ गेल छ। पानी जे जे अरे मंगबै। कमे कमे आराम से पिया ना। कमे कमे पीबू, कमे। कनिया। कमे फिर बौआ हमर देह में उपजुबा देतै। यै कमे कमे पीबू ना बौआ, उपजुबा जेतै ओते पानि पीबै तऽ। कहलकै डॉक्टर साहब जे कमे के पानि पीबला। हाँ। आ कहलकै खाली साग खाइ ला बाबू। साग? हाँ। अरे हरियो साग सब्जी सब होइ छै ने, हरियर हरियर सब खिया। हाँ, साग विटामिन रोटी वाला चीज सब दालि खिया। कहलकै खाइ ला। बुझली? आ बौआ जे हेतै ने तऽ तोरा जे कपड़ा पसन्द पड़तौ पूरे बाजार के, जे एगो की कते एहन तेहन खेलौना पसन्द पड़तै तेहन हम आनि देबै। हाँ। अरे पहिल पहिल पोटा छियै ने। आरो कुछ लेब? राति में खाना हम ही बना देब। हाँ तऽ से तऽ करऽ पड़तौ की। हाँ, करबै की। आब पूछे दिन तऽ छौ, आब लगभग मास पुगल जाइ छौ। कहलकै या जे 15 दिन के टाइम देने है। हाँ। हाँ। अरे तब 10 दिन में भऽ सकै आ छौ। कहलकै हमरा जे कहलकै टाइम पूरा कर नहीं आवेला, कहलकै जे सवेरे से काले चलि आवेला। हाँ, नहीं से एकदम टाइम टेबुल चेकअप कराही। हाँ, खून के कमी है कहाँ ने कनिया है? के। हाँ, कहै छलै डॉक्टर खून। अरे खून के कमी है तऽ आयरन सब की सब दै छी कि ने? देलकै है, एक झोरा दवाई देलकै। देने है दवाई। हाँ, खाइते कनिया खाइते टाइम दिमाग- टेबुल खाई है, देखिए समय साल खराब है। हाँ। आब ओ हमरा सबके जमाना नहि रहि गेलै जे लोक तऽ जाइते अइते पेड़े मे भऽ जाइ छलै, आब तेना नहि होइ छै। हाँ। बाबूजी अहाँ के चाय बना दिए? नहि नहि, चाय नहि भाई, चाय बना। चाय बौआ बने। हम बना देबै ने। हे साथ कथी करे जा जेबा घरे? जा रे, तू बनाबियो चाह। आ से बहनो आ तोरा बजेने छियो काम करऽ लागी। आ से बहनो या जीजा जखने दुनू गोरा बैसै छी कि सार बीच में टपकि जाइ। तो हाँ। धिया पुता है, नहीं बुझी। हाँ। देखू, हाँ। आब हाँ। केना के नीक हेतै, कनिया के नीक नुक खाइ ले दही, ओकरा बढ़िया जकाँ सेवा सत्कार करही। कोई चाहो समय दिक्कत नहीं होते बा। बुझली ने? आ बाद बाद ई पोता भऽ गेलै तकर बाद हम छेबे कयल छियै ने, तू टेंशन किया लै छै? से तो हम तोरे एकरा चलते पर कहलिए नहि हम। बाहर छल कहै छलै जाय तऽ हम कहलियै नहि, पहिले बौआ भऽ जेतै एहिठमन धऽ देबै, तू देखरेख करियह, हम अकेले जेबै दोसर ढौआ पठेबा। आँय से टेंशन नहि ले तकर तू। ये ना करू ना। हाँ। बैठल बैठल गाड़ियों में बैठले छलियै, चलू घर में आराम कऽ लिअ। मोनो जा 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 कनिया, जा जा। हाँ, जा चल। बौआ, जो। चल चल चल, उठू। जे जे मंगबै सब चीज भाई के बंजा देलियै, सबटा चीज भाई जे छै के पूरा करतै ने। सब छौड़ा सब मेला में किनलिए सरबा सब फोड़ि देलकै। आब कथी करियै? एगो रहै तब ने घर में। बाबू। के भेलो? भेलै। भेलै? हाँ। कथी भेलै? बौआ। बौआ केकरा? दीदी के। ए दीदी के बौआ भेला? हाँ। अच्छा चलो तऽ, हमरा कहबो नहि कलकै चट्टा सब लाबऽ तऽ। चल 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 चल। चलू चलू। आइ अरे की भेलो? की भेलै हाय बौआ? ए सरबा, खुशी के दिन में तू कानै छा, की भेलो? कहिया करै जा? हाय अरे बड़े बकर सरबा के दियो। आय जे सोचने चलिए से नहीं भेला बाबू। ये सोचने चलिए से नहीं भले मतलब? सोचने चलिए बेटा होते, डॉक्टर कल के बेटा होते, लेकिन भेला बेटी। बेटी भेलै? अरे उसार रमसार सब सत्यानाश कर देला रे सार। बेटी भेलै तऽ ओकरा कथी लेते सेवा सत्कार? निकाल कर निकाल, एहन करे के कथी करबी? हम बुझै चलिए साला की से की भऽ गेलै, की की सपना देखले चलू, सब खत्म भऽ गेल सरवा के। कहलियै ना करबो ना केना करबो। मुंह तकै छुछुन्ना रे। निकाल, मार कर दो, देखा जे घर में रह के कोनो काम नहीं छै एकरा। तो हम अपने मन से जन्मलिए आय, चेक करने छली तो कहने छले रे बेटा है, हमरा हमरा की बेटा पता? है, बेटा है, ओतेक सपना देखने चले, झुनझुना सब कीन के आनने चले सब। ए, सब में आग लगा दे सरवा, कुछ न लग, सर में आग लगा भगा एकरा नहीं। कैला आग लगेबा बेटी? ए बेटी लगा की करियो? ए आरती देखबियो तोरा सबके? ए ओतेक खर्चा अखनी करो, फिर बियाह दान में करू। निकलू घर से जल्दी से। निकाल, एकरा नहीं चाहिए, एहन के नहीं राखे के छै घर पर। कुलक्षणी घर में आबि के की से की भऽ गेल, सत्यानाश कऽ देलक। हमर बाबू के ओतेक बड़का मन चले ले, हमरा नहि मजा। भोज पहिले तो सोचे चला ना रे दस गमा में भोज करती सोचने रहिए, लेकिन साला तू तो तेल के बड़ फुटुआ जी, सब सपना बर्बाद कर देला। अरे हम जाने चलिया कि वो डॉक्टर के ढौआ ल लेलक आ कहि देलक बेटा हो बेटा हो, तऽ बेटा अरे साथे मार ढौआ देबै भेलै। सार डॉक्टर के जाके दिए सार कल को बेटा भेलू कहते एहन के बेटी भऽ कहे भगवान। सबसे बड़का ई अभाग्नि है, अभागली एक नंबर के। बेटिए भेलै तऽ कथी भेलै? भगला की ने बेटी भेलै? लक्ष्मी भेलै ना घर में। हाँ, लक्ष्मी भेलै। बखारी में धक्का रखबै बेटी के। नहीं नहीं, लक्ष्मी है। अहाँ के घर वाली एगो बेटी नहीं छलै, अहाँ के माई एगो बेटी हाँ तो नहीं ओते छलै। नहीं सिखाबो, भाषण नहीं अरे धरो। ओते भाषण नहीं करो। दौड़ा है, तेरा नजर से दूर कर, नजर से दूर कर। तो पहले साथे साथे मन से कह, गौवा समाज कुछ कहता तो तोरा तो ओहि पर टेंशन तो नहीं होता? करा टेंशन तेरे सरबा, हमरा रास्ता पर आने को चला दिया सरबा कहीं के। अरे जे ढौआ गेले से गेले, एकरा घर से पहले आबा। आ निकाल दो, निकाल बात बात निकाल। पड़ी बस तू निकाल घर से घर निकाल से। एकरा। निकाल जल्दी से निकाल, ले अपन तकिया तोशक सब ले, निकाल सब निकाल। फेंक। चल निकाल। सुनू ना पहले। कथी? दोसर बारी को बेटा भऽ जेतै। अरे दोसर बाजी के लेल हम बाप ताकत रहूगा। अब फिर बेटिया भलो तो अब की हेतै? जो निकाल, तोरा नहीं चाहिए तो निकाल। निकाल। निकाल दो, हाय हाय सारे ले धर बक बक जो। ए सुनू ना गोर भगला की ने निकाल एकरा। निकाल ना, सुनो ना, सुनो ना करे छै। सुनू ना, गोर लागै छै। नहीं, हम अपने गोर छी, जो निकाल। गोर लागै छै ने। निकाल घर से निकाल। हमरा घर के पूरा सपना तू नुकसान कर देली। बाबू गोर लागै छै घर से निकाल, कालिया ने निकल निकाल। बाबू नहीं मानिया बाबू, एकरा भगा दा बाबू। अरे सरबा भगाने कराने लो न जो जो हम अपन हमरा बेटी के केनो खा के अरे हमर नजर से निकाल एकरा। ए जो ना हमरा ने बोली ने सुधार हमरा दिमाग। हमरा बहिन के नहीं भगाओ बाबू। मारबो सरबा ने साला तो तू ही देबा बेटा तो साथ दे तू ही बेटी पहले चट्टा गई के भगला की ने। सार मुंह लागल बदल हमरा बाप के चीर के सुखाइला धा देब से बुझला। कोन खानदान के छलै सरबा सब? अरे लो न तू। नहीं ना, नहीं नहीं, जाओ जाइए, बेटा होते या जाओ, नहीं राजा नहीं राजा खिला टेंशन नहीं दू बड़ खुश करम नहीं मंडा सर निकाल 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 तू निकाल। अरे ड्रामा करो नौटंकी हो रे नौटंकी लॉल। अरे एकरा नजर से निकाल ले। ए, ए, उठा निकाल। हां दोरा निकाल जल्दी निकाल निकाल। जाओ निकलू निकलू हमरा घर से। अरे नौटंकी होना नहीं मन जो लो ना जो जो धकेल धुकेल के दो ना अभी होना जो ना सीमा पार कराने दो। तू आइ दिन से हम तो खाबो को तो हिसाब भगला भागले किने भागले। भगला किने। हमर घर के अरे चुप एने होई छलै दोसर बियाह कऽ दो चुप।